हमरा सबके प्रतिवाद नहि करबाक अछि एक दोसरके। तखन एक आधटा बात हम चाहब जे अपने सबसँ शेयर करी। नंबर 1, जाहि कृतिसँ ई कोटेशन पढ़लखिन हेँ ओ सब चर्या गीतके अंग छै। आ दुर्भाग्यक बात छै, इहो फेर कहि दी जे कोनो मैथिली भाषी विद्वान चर्या गीतके मैथिली संस्करण आइ धरि नहि निकालने छथि। ओ सब बंगाली विद्वान कऽ कऽ ओ चर्या गीतके बंगाली गिर गेलै, ओ अपना भाषाके कृति मानै छै। हम सब पढ़ि कऽ आब कहि रहल छियै जे नहि, मैथिलीके आदि स्रोत ओतऽसँ अहाँके लेबऽ पड़त, आदि आदि। ओकर अर्थवला अनुवाद छै एकटा मैथिलीमे छै, ओकरा नहि बुझल। लेकिन एडिशन नहि छै, एडिशन एडिशन कतहु नहि। अनुवाद तऽ हमरा लग बहुत अइ। हम दोसर चीज कहि रहल छी, बादमे बात करब। तकर बाद दोसर बात जे 700 ईस्वीमे हम नहि जा सकै छी, हमर ज्ञान बाधक अछि। ओ कमसँ कम 900 ईस्वीसँ प्रारम्भ हेतै। हमरा तऽ जे जतेक हम पढ़ने छी, 700 ईस्वीमे नहि हमरा पार लागत। हिनका बुझल छनि तऽ से आब अपने सब बुझि लिअ जे ओहिमे सामान्य डॉक्यूमेंट हमरा जतेक देखल अइ, that pushes us to 900। कतेक तऽ ओहूसँ आगाँ जाइ छथि, लेकिन 700मे हमरा नहि मन मानैए, किएक तऽ नहि छलै सम्भव। दोसर बात, तेसर बात जे हमरो दऽ ई किछु कहलखिन, एना किया बजै छथि, सामान्यतः नहि एना देखल जाओ भाषाके। आब दीनबंधु झाके शब्द प्रयोग करै छी, गोविन्द झाके पिताजी कहिया मरि गेलखिन, ओ शब्द आइ बहुत लोक प्रयोग करैया, लेकिन ओ कहलखिन जे भाषा प्रवीण के होइया। लिअ, चार्ज तऽ लगलै पंडिताम भाषा बजला, तऽ हम कहि रहल छी भाषा प्रवीण के भेला। अंग्रेजीमे कहियौ अहाँके इंग्लिश लैंग्वेज प्रोफिशिएंसी जकरा कहै छियै, ओ प्रोफिशिएंसी भेलै प्रवीणता। ओके, मैथिली भाषाके की विशेषता छै तै हम नहि कहलहुँ, टाइम नहि छल, जे एकर एहि भाषामे बड्ड वेरिएशन छै। अंग्रेजीमे हम कहै छियै औपभाषिक वैविध्य छै, जाहि दऽ हम बहुत बात लिख चुकल छी। आ ओ एकर रिचनेसके कारण छै, ओ दुर्बलता नहि छै एहि भाषाके, इहो इंगित केलखिन हेँ। दोसर बात ई जे कोनो व्यक्ति कोनो भाषाके जे कंट्रोल करै छथि तऽ कोन प्रयोजनके लेल, ककरा सङ्गे, कोन परिस्थितिमे कोन तरहक भाषाक प्रयोग करी से चयन करब हुनका लेल श्रेयस्कर हेतनि। एके रंगके भाषा जँ ओ सबठाम बजता तऽ दीनबंधु झा स्वर्गसँ कहथिन जे अपने भाषा प्रवीण नहि भेलहुँ। गाम घरमे जे हम लोकसँ बात करै छी ताहि भाषामे तऽ स्कॉलरली डिस्कशन डिस्कोर्स हम नहि करबै। हमरा की ओहिपर कंट्रोल नहि अइ थोड़े? I can switch, जकरा कहल जाइ छै code switching, I can very easily switch to that dialect. दोसर एकटा आओर बात कने रोशन जनकपुर जीके हम आग्रह कर चाहबनि जे डायलेक्ट शब्द तऽ आब आबि गेला, भाषा भेल, डायलेक्ट भेल, आ एकटा आओर चीज शब्द अबै छै, हिनका बुझल छनि, ओकरा कहै छै इडियोलेक्ट। तुला नारायण जी बाजि रहल छथि से कोना बुझबै? ओ जँ दिलभूषण जी जकाँ बजता तऽ तुला नारायण नहि रहता, तऽ हुनकर इडियोलेक्ट छनि ओ। I have my own idiolect. तखन अहाँ बुझबै जे रामावतार यादव बाजि रहल छथि, रोशन जनकपुरी नहि। आ रोशन जनकपुरी जखन बजै छथि तऽ हिनका बुझयमे औतनि जे रोशन जनकपुरी बाजि रहल छथि, राजेंद्र विमल नहि। से जँ नहि छुटिएता तऽ फेर दीनबंधु झा श्राप देतनि हिनका जे आप भाषा पटु। आ दोसर शब्द हुनकर छनि भाषा पटु, मन पड़ैए पुरनका पढ़ला किताब सबके सब। तऽ तैँ I have my right जे हम कोन डायलेक्ट, कोन लेवलके डिस्कोर्समे कोन प्रकारक भाषा बाजी, ई हमर अपन व्यक्तित्वके परिचायक अछि। एहिपर कमेंट करब ककरो लेल जरूरी नहि छै। That's me and that's him. से बात फरिछायब बड्ड जरूरी अछि, से बुझऽ पड़त। तऽ तैँ हमर निवेदन ई छल जे एहि एहि भाषाके जे वैविध्य छै तकरा तकरा समादर पूर्वक देखी। आ कहिए देलखिन हेँ जे ओकरा अपने अवहेलनाके दृष्टिसँ नहि देखियौ। चलू अपनेके जे किछु कहबाक। नहि, हमरा ई कहबाक किछु नहि अइ, ओ व्यक्तित्व तऽ अपन छैहे, लेकिन प्रश्न एतऽ प्रश्न छलै जे डॉक्टर रामावतार यादव या डॉक्टर राजेंद्र विमल या रोशन जनकपुरीके प्रश्न नहि छै। प्रश्न तऽ छै जे हम समग्र भाषा पर हम अहाँ छलफल कऽ रहल छियै आ भाषाके चुनौतीके बात कऽ रहल छियै कि किया भाषा मरि रहल छै। एकटा अपनेके रचना अइ, किया भाषा मरि रहल छै। तऽ ई सवाल ई छै कि किया ई समग्र समग्र माने चित्रसँ कटि रहल छै। कि जरूरत ई छै, अहाँके विशिष्टता अहाँ पारंगत यहाँ लिख सकै छी, लेकिन जरूरत अखनके जे समय छै कि व्याकरण के हरेक नियम माने लकीर होइ छै, की कहै छै कि पाथर के लकीर होइ छै, एकरा तोड़ल नहि जा सकै छै। कि पंडित दीनबंधु के निर्माण कयल हरेक सिद्धांत आइ के समकालीनता में लागू होइ छै। हम बुझलहुँ, हम जे कहि रहल छी नहि, हमरा जरूर हमरा पंडित दीनबंधु झा से हमरा जरूर अपने के भऽ सकैए। एकटा भाषाविद के रूप में जखन अहाँ छलफल करबै, अहाँ जखन ओकर अनुसंधान करबै, अहाँके लेल महत्वपूर्ण भऽ सकैए। हमहूँ जखन भाषाके माने की कहै छै विशिष्टताके बात करबै, हम हुनका खोजि लेबै। जखन हम भाषा किया मरै छै आ भाषामे ऊर्जाके प्रश्न जखन हम बात करऽ लगबै तऽ निश्चय ओकर वाचक समूह जे छै ओकरा हम देखबै कि आ जँ ओ बात करबै तहन नहि तऽ रोशन जनकपुरे रहि जेतै, तहने डॉक्टर विमल रहि जेतै, तहने डॉक्टर रामावतार यादव रहि जेता, तहन तऽ सब गोटे एकटा वाचक समूहमे जमा भऽ जायब। हम सोचऽ लगबै कि हमर भाषा केना आगू बढ़े, की समस्या छै। एहि कोणसँ हमरा लगै जहिया व्याकरणके निर्माणो भेल रहै, एहि कारण भेल रहै कि अराजक होइत रहै भाषा, ओकरा केना समेटल जा सके। मोट सिद्धांत एकर आओर भऽ सकै छै कि एकर। तैँ आजुक जरूरी छै कि आजके आइके वाचक समूहके एकटा बृहत समूहमे केना जमा कयल जाय। ताहि दुआरे हमरा लगे विभिन्न एकर साहित्यके, एकर समाजशास्त्रीय, एकर वैयाकरणिक सब सिद्धांतके नया ढंगसँ केना, जेना अपनहु कए बेर बाजि चुकल छी, अपनेके रचनामे शामिल अइ, तऽ एहि तरहे अबै से जरूरी छै। तैँ अखन विशिष्टता नहि, अखन तऽ जर्नलाइज जरूरी छै, भेनाइ जरूरी छै। अखन ई छै, एतबे कहऽ चाहब। नहि तऽ अपनेके अधिकार अइ, अपने कहि सकै छी, हमहूँ जे बजै छी हमरो विशिष्टता अइ, लेकिन सोचैके। धन्यवाद। I cannot get lost in a crowd. I have to stand up and be myself.